आइ हमरा ई पार्सल रिसीव भेल हन मीशोसँ आओर ई डोरमेट छियै तऽ हमरा बहुत सुन्दर लागल तऽ सोचलहुँ कि जे अहूँ सबके देखा दै छी जे नीक लागैए ने तऽ हम अहूँ सबके देखा दै छी जे अगर अहाँ सब लेब अहूँ सबके नीक लागल तऽ लिंक लिखब पी पी लिखब हम अहाँके से कमेंटमे लिंक दऽ देब। देख सकै छी जे बहुत सुन्दर क्वालिटियो बहुत नीक छै आ दामो कोनो बेसी नहि छै, बस एकटा नमरीमे अहाँके भऽ जायत। तऽ जिनका नीक लागल तऽ लऽ सकै छी। आओर हम ओतऽ ओरिजिनल फोटो देखलियनि तऽ हमरा ओतऽ छोट बुझाइ छलै, तैयो हम कहलियै अगर नीक क्वालिटी एतै तऽ हम लेबै। हमरा डिजाइन बहुत पसन्द आयल, तैँ हम नापिके अहाँ सबके देखा देलहुँ। देखियौ, 22.5 इंची अहाँके छै, तऽ एम्हरसँ आओर एम्हरसँ अहाँके से 15 इंची छै, तऽ स्टैंडर्ड साइज भेलै, छोट नहि भेलै। ओतऽ लागै छै, जेबै ने अहाँ सब पेज पर तऽ लागत अहाँ सबके छोट छै, तऽ हम नापिके देखा देलहुँ। पहिले हम देखियौ ओहन यूज करै छलहुँ हन आओर ई मंगेलहुँ। तऽ अगर अहाँ सब लेब तऽ लिंक लिखब, पी पी लिखब, अहाँ सबके हम दऽ देब लिंक।